ये हां बड़े रात भ गेला हे बड़े दौग पड़ी घर घर कह जाय पड़ी हम त परेशान भ गेलिए। हे हैं कनका या करही ना भ गेल खत्म भ गेल। खाना बना के बैठल छी या तापल ने त ओढ़ना में गरमाइल रहती। कते देर से आइ तपै छी दैया बुता गेली गई भाई कनी कनी एगो गीत कहि ना तो तारा बड़ चिकन हो। कोन गीत? वो वाला कथि कहे पानी के पड़ी है ए चमारा के खेताबा में छापर छुपर पानिया ताही में न होए सुंदर बाभने हो राम धोती में ने खींचाई है जानाऊ ने मजाई है रची रची तिलक चढ़ाबे हो राम रची रची तिलक चढ़ाबे हो राम। हम सब अपन नैहरा में एहि गीत पे बड़ डांस करे छलै दसैं में। अब वो वाला हमरा बड़ चिकन लग गया। आ घिउरा फरलौगे जटनिया झिमनी फरलौगे घिउरा फरलौगे जटनिया झिमनी फरलौगे हम जे जेबही तू जे जेबही तू जे जेबही सासुररिया झिमनी के बेचतौगे मैया बेचतौ मैया बेचतौ रे एना कहै छलै मैया बेचतौ रे जटा बहिनिया बेचतौ रे। हम कहन नटुआ छै जना मारै छै गाय। अब तो भौजी आय क्या है गमा के तेरा के भूत जका पहिर के आइलो कले कले की बात है गए खाना खा लेली ना अहाँ दुनु हां याद ये मिझा आब सुती जाय वाला छलिए। ये मांगी केना कहै छी सुत जाय छियै ये हमरा ननद के बियाह चलू ना गीत गावेला। हां बाप कोई दैया हमर झुमकी दीदी के बियाह चलू त झुमकी के बियाह है हमरा परसु के खुना पता लागलू और काल खुमा गीत केलही तो साहब दू दुई तीन टा गीत गाब के तीन गो गीत गेली काल खुमा तो हमरा खोजले नहीं हम पड़ोसिया नहीं छियो कैला खोजबे त आइ हम कैला जाब आइ दिनो में कहती त हम सब चल जेती अखन कनी परसु खुमा त पता लागल हम कहले तीन गो चार गो गीत सोचने रही आ एको बाजी कहोला नहीं ये ए भोज भोज बेर में कुम्हर रोप जाय छी नहीं है की करू हे बहुत घर जाय पड़ी नहीं त बिसरा जाय छियै कहला में बैंक में रखने छियै बैंक में जे कह देबै गे फूल या लडुआ बौआ गीत गाबला। सुन असगरुआ के आइ काल के बड़ा सुविधा है न त ददही बीजो ददही बैंक ने कहि दही अबै जो गौआ सब बीजो भेलो अबै जो हकार भेलो सब जे सदते गोरा सुनते सब गोरा छी। हां अपना अपना बौआ के बियाह हमर ननद के बियाह में कमाई के बड़का भारी कथि के बॉक्स छलै बैंक छलै हम त गाड़ पर कल धचिया बेटी अइले कि नहीं अइले तोहर ननद में अइली हमरा ननद में नहीं एबे या भाई मारी काल्हि मंगेबै। देखियो अहाँ दुनू प्राणी गीत गबै छी नै त चलू न कोई एको कोई चलू न ताबे एको कोई की जेबै त दुनू कोई जेबै गाई हम आगा जाय छियै आ तो सबटा चूल्ही सब कथि का का कुत्ता के बांधि दियही आ तब अभी अभी है। हां हे हम नै जेबै त नै होता गो कोइला नै जइबे हां पूछै छी कथि बोलता जे जइबे त चाहे कुछ गीत हारनी के त देत। हां त ओइ दुआरे जेनाइ नै छोड़। अच्छा ठीक है अहाँ जाओ हम ई साफ सुथरा क के निपुक के अच्छा चलो गे my गे हमर ननद के बियाह भेल छलै त गीतहारनी सबके हम एक दिन कखी बटलियै एक दिन बाटी बटलियै आ एहिमे त आरो दू दू गोरा जाइ छी लोक एकटा होय हमरा दू दू टा कहबै एकटा आरो एक्स्ट्रा दऽ दू हमर ननद के साथी अइतै त ओहो गीत गाबि देतै ना। गई दैया गई आ झुमकी के बियाह है तेल कखी ने कऽ देलियै कह देलियै त हजार लोग भयंकर सा करिए लगन लगे त नजर गुजर लोग के लाग जाई ना उ लगबही नहीं दही कहीं हम ओते मोठ नहीं लगैबे हैं लगा लेना ससुरा जे है त नहीं लगैए हमरा ने बढ़िया लगे है। हां बढ़िया नहीं लगे है जब अथौ लड़का आया तो तब देखतो मुंह कन बिलाई सन के त बुझिए कते सुंदर त है काहे बिलाई सन हमर दीदी लाखों में एक है। अच्छा ले शुरुआत करी त है हमें कैसे सजाब पोती तोर बारिया पिया हमें कैसे सजाब पोती तोर बारिया तिया जाए तो में हो पोती हो ये तो बियाहवा राइते में हो पोती हो ये तो बियाहवा। या बहुते दिन के बाद अंगना में भेलै अब एकर बियाह भ जेतौ त खट दबे एकर बियाह भ जेतौ। हां दुनू के एकरे से इहे गरह छलै लागल जे लड़का आबै छलै एकरा पसिन कोली छलै वाह झुमकी कोनो बात नै नसीब कपार बढ़िया हो। हां भने नीके नीके बियाह शादी भ जेतै ने त ठीक रहतै ओकरो करवा देबी पौर। लड़का के नाम कथि पीपी हां हां हमरा सब चीज पता केहन छै धुआं छी सब हमरा निको बाजी कहै छलै हमरा सब चीज पता। ये भैया हमर जीजा जे है ना पिपही बड़ सुंदर है। त सुंदर है से हम केना बुझबै देखबै तब ना सुंदर है कि छुछुनर है पता चलत। बड़ चिकन जोरी है दुनू कोई के आ बियाह होतै नै त देख ले बियाहे में। हां हम त खूब जिसके भी अपना जीजा के। हां जिसकै है जिसकै है। हां बरियतिया सब जुरे नि कोनो भाग उग जाए। हां है से हमर पाई एकरा मेकअप कप कप नै चढ़ाय न त छड़ा सब बरला बरा सब रहै कुछ से कुछ एक मटकी मार तो हमरा कहि हमरा गेट पर ठार क दिए सर सर नहीं पिली दी। हां आ सुहाबे से झुमाकी सुहाबे चलाला ससुरारिया हे दुल्हा से पिपाही दुल्हा या भैया बारातिया घर सा निकाला हो दुल्हा घोड़ा पीठा सवारिया गे हमरा घर वाले के बजा नहीं त संगे ने देल हुई है ये। हां ये यहां कत कत से नया नया गीत आनि लै छियै नया गीत का पुरान नहीं है पुरान है सबटा गब है। देखियो घोड़ा पीठा पर भेला हो या सवार हे घरा सा निकाला ही गए दुलाही से झुमा की दुलाही पीठी लागे भाऊजी के या चल ले सुने ले देखि न कुत्तो चले। अच्छा या बता अकेले नहीं निमन लगता बैठ ओतै पहरा दे राखी बैठू बैठू हे यहीं के पेरा तक चल संगे नहीं दियल होई हमरा हमर साई जोरे संग खाली हमरा मात्र दियल होई तू ओतै बैस देखी अभी आबि गेलो फूलो हमर घर इहे लोग। हां ले यह पीपी नाम है लड़का के लड़का के बड़ चिकन। हां ठीक है ले अयंगारे जी पढ़ल बर के कौन गहना यंगारे जी पढ़ल बर के कौन गहना हिनकर 100 गाछल कानी 3 गहना हिनकर 100 गाछल कानी 3 गहना एगो 60 एगो पॉइंट एगो लीड खोसाना एगो 60 एगो पॉइंट एगो लीड खोसाना अंग्रेजी पढ़ल बर के कौन गहना अंग्रेजी पढ़ल बर के ना हुनकर साइर सार का हिनकर अंसा सर गाछल कानी 3 गहना हिनकर अंसा सर गाछल कानी 3 गहना कथी एगो लात कथी कहलिए एगो हाथी ए एगो हाथी एगो घोड़ा एगो गधा चढ़ाना एगो हाथी एगो घोड़ा एगो गधा चढ़ाना अंग्रेजी पढ़ल बर के कौन गहना अंग्रेजी पढ़ल बर के कौन गहना हुनकर सरहोजनी गाछल कानी 3 गहना सराहोजनी गाछल कही 3 गहना कथी एगो लात एगो जूता एगो चप्पल रखाना एगो लात एगो जूता एगो चप्पल रखाना अंग्रेजी पढ़ल बर के कौन गहना लड़का सब जे अबै है त एहने एहने गारि पढ़ी हे बड़े सुंदर गारि पढ़ै छी के दैया गे बरियतिया सबके सोचे दिक दिगा के लगतै काल्हि। आ यहाँ सब बतियाइ छियै गीतहारनी जे अबै है त तेल सेनुर जे देवला सामान छै सामान सब दियौ ना। हां दे देबै तब ना जाउ ना घर से रखबै तब ना हौसला आयत गीत गाबऽ में। हां तब गीत गाबऽ जाउ घर से ले नै ले ले अभी। हां जाउ ये आ साखी है झुमाकी बाराया गुतेला हमको माई रे रही तीना साखी है झुमाकी बाराया गुतेला हमको माई रे ना यही ढून मुनमा बरला यही ढून मुनमा बरला घरियो खरिदलनी ई बरटाई मने जाने ना बरटाई मने जाने ना सखी हे झुमकी बरला एला हमकू माई रे तीना पानी पीबै यै जान पानी ला के आउ ना गरम पानी ला गरम पानी में कनका नून धके बिना नून के नहीं खाए जोर से कैला गबै छियै जोर से जे गबै सब कान में जतै त कते लडुआ गीत गबै तेल से नून जे सामान सब दिए तो सब अपन धर रखिए आ सखी हे झुमकी बरा गुतेलै कुमाई रे राही तैना ये वाला काइन ये वाला गीत काइन आ नै छाला पारा गे मनसा पानी कहीं कहीं के धीपल कर लिए या बड़ बढ़िया हो किया देले हाकार गे नै छालौ परकार गे मनसा एकरा कत धीमे की धीमे की हां नै छालौ परकार गे धीमकी किया देले हाकार गे निका निका तेल सब घर में नुकौले निका निका तेल सब घर में नुकौले बकरी के तेल परसैले गे हे गे बकरी के तेल परसौले गे नै छालौ परकार गे मनसा किया देल कत टाका हो गए हाकार गे ई कथी है तेल है तेल है ई आ तेल बटबै आ तेल बटबै कहै छी बटबै नै लगा देबै लगा देते गाय हां त कथी बक जो तने बिया जा ई ई मुरी ने लगती गाय हां त कथी मुरी में लगती त देह में लगत कोई दई ढिमकी ढमकी कहीं केना यहाँ सब उगता गेली काहे आब ने त बाटी सब बटबै त काल खनी आवे पहिले या के पूरा कर ना बला के कपड़ा सब किनाइन है हां बाटी में खीर सब बना के देबै शर्ट पहिन के कपड़ा देब झुम के बियाह भ जेबै त आ यहाँ के साड़ी एखर पहिल का दिन छै ना त तेल सेनुर तो देले त ई बुझलियै ई हमरा जे है सब गीत गहारनी के तरफ से भेट लिया कनका कटोरी ने तेल आ सेनुर नै छै रखने मुरी ने लगबला हां गे तेल त नहीं रखली उहे ने से लगा ना उहे ने से कला लगे छै गाय ओट कुछ लेते लो ई वाला दोह आ ई वाला ले ई सिंदूर के लगे के लगे कैला आ कैला तो बड़ा चला खेलू ना ना जे गावा ने मुंह चिरबे है ने आ जे सामान देखो त दाबि के कैला रोक होइ छै जे म गे केना कर ये ढिमकी रुको हां ये बड़ा भारी अथी आदमी है ग साय कमा है एते कैला रोक होइ है तेल नहीं त कथी भ गेलै कटोरी ने पानी लके उहे ध दियौ न जान जाते नहीं जानते जाओ जाओ लके आओ ग तेल अभी छी लके तेल बाजार खसो बाबो हमर ननद के बियाह में भछिया ई सब एते एक एक घाट मांग पूरा सजा के लेने छलै हां एहनो कतो बात भेलै गै जब ननद के बियाह करै छी त कत छी सामान ओरिया के राख नहीं दे आब त हम सब नहीं है कहली ना लाउ लगा दै छी हां हां कनिका अधिक दियौ ना होला दिया माथा दुखाय अधिक दियौ ना दिउ ना दिउ ना ये हो झलबै कोइला यै ओते कसल नहीं समझा दिउ सिंदूरो कला ना कोइला सिंदूर करे वाली कोनो हमरा नहीं है से हां कहियो काल हम अपने सिंदूर क दै छी जे अहाँ के भ गेलियै छोड़ दियौ हमरा ठंडा लगा दे लगा दिए नहीं नहीं रख ना रख यारो गीत कभी तो गायब ने हां एकटा यारो गीत गाबि दियौ ने यै गोसाई के गीत गाबि दो से हम का कहली ला न क दी छी क लेबे हम अपने क लेबे छोड़ दियौ अपने जा जा रोटी पकवा गेले ढिमकी तवा में चटाक गे रोटी पकवा गेले ढिमकी तवा में चटाक गे वन्नी साजे सांगेल मारल कौ एर भट्टा गे वन्नी साजे सांगेल मारल कौ एर भट्टा गे दौड़ल दौड़ल गेले ढुमकी भैया दुआर गे दौड़ल दौड़ल गेले ढुमकी भैया के दुआर गे सौसे गौआ कुछ नहीं कहल का भैया रखल को पाजिया गे सौसे गौआ कुछ नहीं कहल को भैया रखल को पाजिया केना ई सब गान गान गीत गाबी गेलै मर्दाबा लग मारल के चारी लात गे मनसा गेलै डलकै चारी लात गे ऊपर सा भूखल पियासले मुहा भेलै टाक गे ऊपर सा जे भूखले पियासले मुहावा केलकै टाक गे न कत कहे बुझुमा की के बियाहने दुनु बैठले गीतहरनी गे झुमकी के बियाहने दुनु बैठले गीतहरनी गे गीतहरनी के नै से नूर जुरलो गाड़ी देलको फटाक गे गीतहरनी के बतन देलो मारलको गाड़ी फटाक गे भगला से नूर देले तेल देले और डहकन होई है त बड़ लबरी छ कोन डहकन होई त वहन होई कहां केहन है ग बोझ है त लोग है है त डहकन है एकरा कहबै एकरा कहबै कैसे कि वो ना करते रोटी पकाबा गेलै मनसा अपने तावा पर गार करा डहकन है गार ने पटका ओकरा गार पढ़लिए हां पढ़ू हमर नानी की बात हमरा कते गार पढ़ गार पढ़ हां रोटी पकाबा गेलै मनसा अपने तावा पर रोटी पकाबा गेलै मनसा अपने तावा पर कूदा गेलै दाबा पर कूदा गेलै मर्दाबा पर कूदा गेलै दाबा पर कूदा गेलै मर्दाबा पर भेलै कोला कहतो यार गीत है गीत गाबै गीत गाबै ला यार भैया से आ दुनु के देखै छी खाली गे ढेमकी गे ढेमकी ई त है त कथि कथि खुदा गेल मर्दाबा पर हम त कहतो ने डह कहतो त ने कहता है ए त वहन गीत हारनी छी त बात कहू इहा गार पढ़ला पढ़ाबला अहाँ सब गेल छली नौता दियला नहीं गार पढ़ला गेल सब गीत गाबला लागी नौता दियला त यहन गार नहीं होय है नहीं जाबो काल सा जाओ नहीं आइ अपने बियाह करा लेब ये त तेल ई छटकिन मा भुचकिन मा तेल आ सेन मारै छी सब पहिला के त गीत गेलियै ओहिना मंगनी मार देबू हम चल गे चल दोसर दिन से ओ कहत तो गार सुना कत बजा दिया ने त नहीं बजा कनिया मनिया कनिया यहाँ सन के गीतहरनी बुझाइ देखनो ही नहीं छली एकरा सन अपना आप के सबसे बड़का गायक समझी। भौजी चुपू न अखन एक दिन आरो बाकी गीत गावे के केना तो के ठग फुसला के गीत गवालू आ तब झगड़ा करत रह। तब उ काल्हो गरिया हम ओन काम नहीं हम ओन काम नहीं कर हम हां उ क लेबा बियाह करवा देबै। चल चल चल।